जलमे बहुतो जीव रहैछ, झट दऽ करब नीक नहि होइछ। टटका जलसँ खूब नहाउ, ठगक संगमे पड़ी न बाउ। डमरू डिम डिम बजबी ऐन, ढकर ढकर ने पीबी पानि। तरवामे ने होइए केश, थर थर काँपैछ डरे धनेश। दही चूड़ामे गाड़ू आम, धन धन छला भरत ओ नाम। नरक जायब जौ करमे पाप, परा परा कटतौ ओ साप। फटक लगा कऽ बाहर भेल, बरद के चरपऽ भेल। भरत नाम पर अछि ई देल, महाराज कहबथि मिथिले। यश भगवानक अपरम्पार, रमा संग जे करथ विहार। ललका धोती पहिरू बाउ, वन मे असगर अहाँ ने जाउ। सठ रावण के मारल राम, खरमुख सेनापति नाम। सबसँ पैघ थिका भगवान, हम सब करी हुनक गुणगान। क्षत्रिय ऊपर रक्षा भार, प्रज्ञो परिवश अक्षर पार। अरे क्या बात, क्या बात है, क्या बात है, बहुत अच्छा। अभी जो आपको जो ये मिला ना, ये आप ही का नाम है, बहुत अच्छा। ये लेने के बाद क्या लगा आपको, कैसा लग रहा है? मुझे बहुत अच्छा लग रहा है। ओ क्या बात है, बहुत अच्छा लग रहा है। अभी आगे आगे फिर इससे अच्छा तैयारी करोगी ना? हाँ। ओ क्या बात है। आपका क्या नाम? उज्जवल झा। उज्जवल झा, आपने क्या किया था अभी? भाषण दिया था। भाषण दिया था? 2 लाइन बोलोगे? गोर लागै छी अहाँ सब गोटे के। हमर नाम उज्जवल झा छै। आइ हम आर्टिफिशियल इंटेलिजेंस जेकरा एआई कहल जाइ छै, हम ओहि पर एकटा भाषण अहाँ सबके प्रस्तुत करे जा रहल छी। बहुत अच्छा। देखिए यही बच्चों में जो एक कला है और संस्कृति है, और इस तरह से अगर बच्चों के अंदर में इस उम्र में अगर दिखाया जाए, सिखाया जाए, तो आगे जाकर के यही जो है शब्दों की हेरा फेरी नहीं करेंगे, जैसे अभी राजनीतिक क्षेत्र में कई जगह पे हो रहा है। आइए, क्या नाम है आपका? इधर आइए, क्या नाम है आपका? भव्या झा। भव्या जी, आपने अभी क्या किया था यहाँ पे? डांस। डांस किया था। अच्छा, ये तो किसी और का है, ये किसी और का है? नहीं। आप ही का है? ओह, तो अभी फिर अभी और क्या सब करती हो आप? पेंटिंग भी करती हूँ। पेंटिंग भी करती हूँ। बच्चों में एक उत्साह के साथ जो है, क्या नाम है आपका? भाई, क्या नाम आपका? भव्या श्री। ओह, कि आपने क्या किया था? सिंगिंग। सिंगिंग किया था? एक लाइन में सुनाओगे? प्रलय पयोधि जले धृतवान शिवेदं विहित वहेतृ चरित्रम खेदं केशवधृत मीन शरीर जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। बहुत अच्छा, बहुत अच्छा। क्या आपका क्या नाम है? शिवाली मिश्रा। ओ, शिवाली मिश्रा, आपने क्या किया था? योगा डांस। योगा डांस, ओ कैसे? अच्छा, ये दिखाने की चीज़ है, बिल्कुल ठीक बात, ये कहने की चीज़ थोड़ी ना है। ओके, आपको कौन ज़्यादा मानते हैं, मम्मी या पापा? पापा। मम्मी क्यों नहीं मानती? मम्मी को भी चोट लगी। ओह, इससे पहले? इससे पहले पापा ही करते। इससे पहले पापा मानते हैं। किनके घर के बच्चे हैं ये? ये तो पोल खोल कर रहा बच्चा। ओह, आपको कौन ज्यादा मानते हैं? मम्मी। पापा बिल्कुल नहीं? अरे नहीं, ऐसा नहीं, चुप। पापा भी मानते हैं? नहीं तो फिर थोड़ा सा या ज्यादा? ज्यादा कौन मानते? मम्मी। ज्यादा कौन मानते हैं, मम्मी या पापा? मम्मी। पापा। ये देखिए, वैसे जो आवाज उधर से भी आ रही है कि मम्मी ही जो है मुंह से निकलेगा। बहुत अच्छा। क्या? शुभ्रांगी झा। शुभांगी झा। हाँ, आज ही आप ही आपसे तो ये अच्छा, ओके। आपने क्या किया था अभी? सिंगिंग। सिंगिंग किया था। एक लाइन जरा गाओगी बस। पानी सारे गा सारे पामा गिरनी रे गा, पानी सारे गा सारे पामा गिरनी रे गा, जय तू जननी जन्मभूमि। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ये आज कहीं ना कहीं नीलू झा जी जो इन्होंने जो कार्यक्रम किया है बहुत अच्छा। क्या नाम आपका? संस्कृति। संस्कृति। आपने क्या किया था? पोम सिंगिंग। पोएम सिंगिंग कैसे, एक बार सुनाओगी? छप्पर छैया छप्पर छैया कंठी जौपे बूढ़ी मैया, छप्पर छैया छप्पर छैया पूजा करे बूढ़ी मैया, छप्पर छैया छप्पर छैया जल ढारे बूढ़ी मैया, छप्पर छैया छप्पर छैया आरती गावे बूढ़ी मैया, छप्पर छैया छप्पर छैया प्रसादी बाटे बूढ़ी मैया, छप्पर छैया छप्पर छैया। बहुत अच्छा, बहुत अच्छा। मैं वैसे तो हर तरह की खबरें आप तक पहुंचाता रहता हूं, और अभी जो माहौल है राजनीतिक माहौल है, और मैं समझता हूं सभी लोग दिल थाम के बैठे हुए हैं, और कुछ जो यहाँ पे हमारे युवा साथी हैं, जो कुछ लोग हैं वो राजनीतिक क्षेत्र में जो है काफ़ी रुचि रखते हैं, और उसके बाद भी यहाँ पे जो है कार्यक्रम देखने के लिए आए हैं, और आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। और मैं ऐसे ही जो है हर तरह की खबरें आप तक पहुँचाता रहूँगा। जब तक के लिए धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। कोनो भी कार्यक्रम सफल तहने होइ छै जहन एक एक व्यक्ति के सहयोग भेटै छै, आ से सहयोग हमरा भेटैत रहल है। जाहि सहयोग भेटल है ताहि जे छै से अपराजिता एतऽ अछि, जकर परिणाम अहाँ सभक सोझा अछि। एहि कार्यक्रममे सभागार संस्कार भारती के बिहार प्रदेश सपोर्ट रहल अछि। उम्मीद करै छी कि आगुओ जे छै से एनाही सहयोग भेटैत रहत संस्कार भारती बिहार प्रदेश के। एहिमे जे सहयोगी बनलथि हँ हुनका सबके करोटि करोटि हमर धन्यवाद। आ एहि तरह सहयोग बनैत रहे, चाहे ओ जयंती झा होथि, आभा झा होथि, ऋतु झा होथि, एक एक व्यक्ति सब धन्यवादक पात्र छथि। आ हम बुझै छी अपराजिता मंच सिर्फ एक गोटाके नहि छै, ई पूरा समाजके छै, और सब समाज मिलकर आगू काज करैत रहे से उम्मीद अछि। बहुत बहुत सब गोटाके हमर हृदयसँ आभार, धन्यवाद। आब जे छै से कार्यक्रमके समापन करै छी, ठीक छै। बहुत बहुत धन्यवाद। ईश्वर के आशीर्वाद एना बनल रहे, संग समाज के आशीर्वाद सेहो एनाही बनल रहे। हाँ, आब एक बेर छै सब गोटा आबि जाउ आ एकटा ग्रुपिंग फोटो लऽ लै छी। आउ रीना, बहुत बहुत धन्यवाद। नीलू जी के लिए क्लैपिंग कर देते हैं। इतने प्यार से लोग ठीक है मैम, बस एक दूसरे का साथ मिलता रहे, बस ऐसे ही। Thank you, thank you.